सोचै छलै देखियौ जे दरोगा से बियाह हैत। हँ, सुन, सुन, बियाह हुआ दियौ ने, तीन भेलै, चारि भेलै, पाँच भेलै, उठू। देखो, ई अखन के जे झाड़ू लगबै छै, कथी सब हम सुनलियै हन? ना सौंसे टोला के लोग जे कहि रहल छै, महारानी की कहि हमरा बेटा के तो तू खा गेलही, आब सोच रहल छी जे हमर छोटको बेटा के तू खाय ला तैयार एना छी। किया माय बजै छथिन? सदर खानी तामसे मे रहै छथिन। हम ककरो से कोई गप नहि करै छी, कोई नहि अबै छी अंगना घर मे। चुपचाप तू रह। छोटका बेटा अखन हमरा कानैत कानैत कहलक हन कि से गे माय, जखने हमरा भौजी दैयो पानि दै छौ पियै ला कि पीते पीते हमरा पेटमे दर्द उठि जाइ छौ, खाय ला दै छौ तऽ हमरा पेट खराब भऽ जाइ छौ, कि कुछ कऽ के दै छी कि कुछ तंत्र मंत्र तोहर माय सिखा के भेजलको हन? हमरा गैस बेटा के बनि तऽ जाइत एनाही कऽ के जे छै से चपट ना खा गेलही के गैस दोसिया के बनि बेटी। जाइत होतै हुनका, हम की देबै? यानी कि एते दिन से जे एते गो से एते गो हमर बेटा के पोसि पालि के बनेलियै, तहिया गैस नहि बनै छलै। आइ तोरा अबिते अबिते जे छै से हमरा बेटा सबके गैस बना लेलखिन गे। सोझ मन गैस से के बीमारी कहथुन ने, फैल माय गेलै हन। कहऽ की चाहै छथिन हमरा? कहै के मतलब हमर ई भेलो जे शुभ शुभ के कहै छियौ जे आरामसँ एहिठमासँ चलि जो। कतऽ चलि? नैहरा, चाहे अपना बहिन कन, चाहे अपना जे छै से नानी गाम, कतऽ। मतलब तू रिश्ता एते प्यार से एकरा समझाय नहि, हम परेशान रहै छियै। रे, हम तऽ कहिते छियै ने रे, अगर प्यार से नहि समझलकै तऽ बात से जे भूत नहि भागै छै ओकरा लाइट से भगायल जाइ छै। हँ बौआ, तोरा नहि कहू, अहीँके कारण हमरा की की होइया से हम बुझै छी। परीक्षोमे फेल भेलियै हन एबरी, आ सब अहाँके चलते भेलै हन। जहिया गौना खेली तहिया ई घर के लेल लक्ष्मी रही, आइ हमर आदमी आ उठि जहिया हमर भैया चलि गेल तहिया हम बुझली कि हमरा ए, घर में आब कोइ गौना नहि। के कहले तू अहाँ लक्ष्मी हमर छ, तू कुछ तऽ नहि छी। कुलक्ष्मी छ, लक्ष्मी कतऽ से अयलै? चुपचाप भरमा शर्मा भऽ कऽ चलि जो हमरा घर से, नहि तऽ ओना यहाँ नहि। सत भरना से तोरा झाँटि कऽ भगेबो। चलि जा तोरा चुपचाप। एना नहि होतै। मार सही कहै छी, खूब का चूर। ओकरा मारही में अथी होतै। चूर बढ़ियां से। जेबै कि नहि? हियाँ जब तक रहबै तब तक बुझियौ हमरा नीक नहि लगत। अहाँ सब अपने शरण में रह दिया हमरा। नहि, हियाँ नहि कोनो रहत। शरण घर में नहि। धोखिया के बेटी, चुपचाप चलि जो हमरा। अहाँके घर वाला मरि गेल तभियो बुझियौ ई घर भऽ गेलै खराब। अहाँ आब जाउ। बाप रे बाप, दाइ गे दाइ। हमरा किछु नहि जन्ने देब। हम जाइ छी कथी तन्ने किछु अथी शरण में रह आँय? चाहै छी हमर गर्दन काटि के मारि देब साफे। चुपचाप आब है ना, तऽ भागि जाउ ने ककरो दोसरे छोड़े मरवा के चलि जाउ हमरा ने। घर से चुपचाप चलि जइहे। हम नहि जेबै कतौ, हम एतै रहब। नहि चल, जाउ, चल, जहर चल। जहर माहौर है, खा के मरि जाउ। चल जनलियै? ने रे, आब जखनी हमरा आबै छौ तऽ हमरा नजर के सामने नहि तू रहि सकै छी। टोला मोहल्ला के लोग हमरा कोई रास्ता नहि चलऽ दैया। तोरा दोस्ती सब में बेच दी है, सब दोस्त बेच दी करे कि एहन भौजाई रखने छै, एना छै, एना भगा ने कोई मुंह नहीं देखे ला चाहे एकर। एते ने हम जानै छलहुँ केहन ओहि अगुआ के बज्जर खसतै, जेहन बरहम डाकनी डाकनी से हरा शंखनी से हमरा बेटा के बियाह कऽ देलक जे हमर बेटा एहि दुनिया से चलि गेल बज्जर खसनी तै नहि। अखन तऽ हम जाइ छी आ नहि अहाँ आबै जेबै छी हम ने दूरा पर से। तऽ फेर अहाँके जे बने ओना कीर्तन भजन करब, बुझलियै? मिले है चुप की कनिया? की भेलौ? बड़ा सही धज के चलै छै ठुमेक ठुमेक के। जा। से कनिको विचार नहि होइए। एकर की सुनत पहिले कहै छथिन कनिया हैं? ठुमक ठुमक के जनाना करै नहि, छथिन। नहि, ई- से किया ई प्रतिष्ठा वाला लोक के काज हम छियै? देखियौ से दौड़ैत दौड़ैत प्रतिष्ठा छनि हिनका? पैसा ले हैं? दौड़ैत दौड़ैत हमरा ई प्यार सब खिया लोक गेल। के सुनू, इजाजत दौड़ैत छोड़ू। दौड़ैत प्यार प्यार खिया हमर गेल। खिया गेल हमरा चीज आ कहत। सिंगार पेटार कऽ के अहाँ चलै छियै जेना नागिन के तरह। करै छियै नागिन के तरह तऽ डस शरम नहि गेलियै है? कहियो? डस नहि ने छियै? 500 रुपया के भल 5 साल। डस तऽ मर गेल रहै तऽ जिंदा रहै। मरि जे पाइ देबै तब ने मर। पाइ देबै तब ने मरबै। ओ पाइ लऽ कऽ मरथिन। हँ, पाइ लऽ के। आँय? बेसी काबिल निर्लज पाइयो लऽ ले, आदमी मरे के दुआ मन मरि जा बुढ़ा पाइ पचा ली, पाइ पचा ली, मरि जा बुढ़वा। पाइ पचा ली हैं? कहै छै ने, बुढ़वा मरि जाता। ई जे चलै छियै। अहिना टोकल जाइ छै, चलै छियै एना चलै एना छियै। कऽ कऽ। नहि रहल गेल तें बजलहुँ हन यहाँ पर। ओ, हैं? नहि रहल गेल। हैं? परसू अखिन घर गेल अरे, रहथिन तऽ की कहै डेली रहथिन? आइ, से पहिले कहै काल्हि, ने। शाममे, आइ, काल्हि, भिनसर, परसू, करैत साँझमे, करैत भिनसर कान मे। हमर पैघ गेल। अभी नहि देबनि, कुछ करथिन तऽ नहि देबनि, एक महीना के बाद पैसा देबनि, बुझलखिन? मतलब जबरदस्ती है। अपने हमरा मन खराब यऽ, दुनिया के सर्दी बोखार से नहि। मरै छी, अखन कतऽ से पाइ तऽ अनबै? अपना इलाज करियौ, अपन सब कुछ खरीदियौ, इलाज नहि, लेकिन दोसर हमर पाइ से बेर में लऽ लो, इलाज पाइ करवा नहीं लो, है, से कर। पाइ नहीं है। मुँह नहि दूसल करऽ, से मुँह नहि कनिका मुँह दुसियौ। सुन्दर है कि खराब है? पेट भर करता। दाइ, बड्ड नहि सुन्दर देबनि, है तऽ लऽ ने पाइ तऽ हमर दम नहि दिअ तऽ। देबनि, हैं? नहि हैं ने तऽ बेच के दऽ देबनि। दियौ, सोना बेच के दऽ हिनका दियौ, कहला कान बेच के दऽ से, दियौ। लऽ लिअ, बटुआ में भरि के लऽ लिअ। बटुआ में भरि के लऽ नहि लिअ। देब, पचबै नहि वाला देब। बुद्धि करलक ई। कोनो शान केने छी, कोनो औंठा निशान केने छी, ओ, हम बिंदास जेबै छी। कहै लए। नहि देब। भैया देथिन, ए, भैया देथिन, अहाँ लग हैं? गेला से ना पेट भरि जायत, हम नहि जायब, हम केना नहि करैत जायब। रहियै? ए, दीवार है लड़का, कहियो नहि। भैया पैसा दिअ ने, हट। कर तू करत रह कि हम बेगरता करत रही। निमहि गेलै तऽ जे है से हम बेगरता निर्लज छी, निमहि गेल। निर्लज अहाँ छी। निर्लज हम नहि छी, लाज तोरा नहि, शर्म तोरा शर्म नहि, होय है तऽ तोरा काल्हि नहि। हमरा पैसा दऽ के दिअ। लऽ लेत आबे, काल्हि बटुआ सुबहमे, दे, बटुआ, बुझलियै? शर्म तोरा कनिको नहि, शर्म छोड़ करू। नहि बजिहे काल्हि हमर तोरा। दऽ दिअ, लाज होइए तऽ। तोरा छी, हतो, बाजू काल्हि लज्जा पैता, बेशर्मा कहाँ गेलै तऽ परिवार गांव समाज में अन्याय करे जा जाए है। रे कालू की एनी सुन सुन की कहै छ हम तऽ तोरे घर जाय वाला छलियो लेकिन तू कथी रास्ता में लए? भेट गेला तू जेते मारे पीटे छी तो अपना भौजाई के जे तोरा शोभा दै हौ तू ओकर सएह छी जे मारे छी ही सएह एक नहि तऽ छी। बेचारी के ओहन दिन भेलै कि ओकर घर वाला छोड़ के चलि गेलै मरि अरे उ गेलै भौजी तौजी ने बुझा नागिन है कथी नागिन है ओकर सएह मरि गेलै ताइ नागिन भऽ गेलै मोसमात भऽ गेलै हाँ, राड़ भऽ गेलै हाँ, तऽ नागिन भऽ गेलै जब ये जेबा तब हमरा डर होइत रहा कहीं डस नहीं लिया उ देख, खानो दे तोरा तो डर होइत अधिकार रहा नहीं हो मारे के अधिकार नहीं तो भाग जाओ हमरा तोर घर बाऊ से ने कतऽ जेतौ बेचारी या वाला नारी रान मोसमात कतऽ जेतै तो ज्यादा माया लगे तो तू ही लो आब हम किया लेबै तो फिर किया बजे छ हम किया लेबै हमरा कोनो बाऊ नहीं है हमरा परिवार नहीं है हमरा गाँव माओ के गाड़ी बाजैत रहे आ उ जब ओकर बुझ घर वाला मरि गेलै हमर भैया तो ओकरा रहे के कोई हक्के नहीं है हक्के ओहि ना दुआरे कोनो करो अरे कुटुम नहीं आबे ओकरे हमरो तू- बियाह नहीं होई है ओकरे आब तू भऽ जाय ने अपन बहिन बना के रखही तू अपन दोसर उ बियाह बने कऽ उने ले। वाला नहीं है गांव समाज में सब खराब कहे बुझला कथी खराब कहे कि विधवा के रखने छी मुंह देखे छी तो हमर जतरा नहीं बने है अरे ई सब गांव ताना हमरा समाज के सहल लोग तो जाए ओनाहितो लोग के नीको चीज करे है तो ओकरा नहीं देखल जाए है खराबो चीज आ करे उ तो नहीं छोड़ा देखल देखा जाए। हम अपना खुद शादी शुदा शादी करे वाला छी ओकरा देखिए के भड़क जाए है जे अगुआ लाबे कह कर भौजा है एहन है विधवा है एना है ओहि घर में हम अपना बेटी के नहीं देब एना नहीं देब ओना नहीं देब कहे देखी ई सब बात जे कहै हो लोग दिमाग से तू हटा दही आ ओकरा भाभी हो बड़ भाभी जे माय समान होई है माय के ओकरा दर्जा दही इज्जत करिए मारही पीटी नहीं तो हाथ कलप तो नहीं हो तू नहीं बुझे छ घर के मैटर तोरा समझा आब तोरा हम की समझाइयो प्यार से समझाबै छै तऽ समझबे नहि करै छै एक दिन पड़तौ पाला ना तब पता चलतौ तोरा जाइ छियै कनि भेट कऽ अबै लए कनिआँके भेटो नहि केलियै कहतै कनिआँ छै कनिआँ की करै छी हरदम काम करैत रहै छी बैसल से कहू ने बैसबै तऽ करबै तब ठीक छी मुँह कान पूरा दुधुआयल तुधुआयल लगै है की ठीक रह की भेला माथा दुखाइ है तबियत खराब यऽ ठीक रहितियै तऽ एते झाँकी नहि पड़ती तऽ की भेल से कहू ने कहब तब ने घरवला जहिये मरि गेलै हमरा छोड़ि के चलि गेलै तहिये विपत पड़ि गेलै से तऽ छेबे करे नैहरामे लोक रहै छै घरेवला लऽ कऽ ससु अथी नैहरामे रहै छै माय लऽ कऽ ससुरामे रहै छै घरेवला लऽ कऽ बुझलियै लेकिन की करबै भगवानके उएह लिखल छलै तऽ अपना हाथक बात छै से एहिमे कहू हमर कोन आँय? गलती छै दीदी कहथुन हमर अहाँके देवर कोन गलती छै देवर छै सेहो ने एखन बियाह भेलै ने दान भेलै आ हमरा एते करैत रहै छै बुढ़ियाके संगे संगे ओहो मारै छै दियोर मारै है से कहू देखियौ तऽ जेठ भौजा होइ छै माँके समान आँय आ केना ओ मारै पीटै छथिन केना हुनका नीक लागै छै से देवर कहू भाग तऽ के हमरा कहिया ककरो लेके उड़ैल जो चलि जो कतऽ उड़हरि जेतै कतऽ से किया किया ने कहै छी हमर ई घर नहि छी आँय हम उड़हरि कहियो जेतै नहि कहै छी कानू कि हम नहि हक नहि तऽ हिस्सा कानि कऽ लेब, माटि चाहे तक फुला लेलकै हन सबटा केहन लागै छै कहै छी खाली आँय? अहाँ सब अपना शरण मे हमरा दिन बिताबऽ दिअ बस तऽ की एक घर छोड़ि कऽ दोसर घर जेबै कतऽ जेबै अहाँ से कहू ने आँय कतऽ रहबै आ मारै जे है है एक दिन धकेल दे बढ़िआँसँ हाथ पैर टूटि जेतै ने अपने दिमाग ठंडा भऽ जेतै जे केहन होइ छै से बुझलियै वाह जे दिमाग ठंडा भऽ जेतै वाह अम्मा माय के खिस्सा तऽ भऽ रहल छै अम्मा माय लगै के छै खिस्सा कते जे छै। छै से कोन कहानी लऽ कऽ बैठल छै गे ताली हाँ, पीटै बच्चा के छलखिन बेटी हँ, मारै पीटै जे छथिन कथी से जे नीक छै? लागै छनि से कहत पर आहा, इहो मारै पीटै छथिन, छी आ की करै छी तऽ अपना मारै बेटी छनि, पुतोह के करै छियै करुआ मारै छनि से नीक काज करै छनि से ई कहत पहिले अहाँ पहिले। कहू हाँ, कथी शर्म नहि होइया जकरा शर्म अंगना तऽ मे हिनका नहि होइ छनि, साउस सुनू माय नहि एगो रहै बात छै ई अंगना सुनू तऽ हम नहि जकरा सुनब। अंगना मे साउस माय नहि रहै छै तकरा अंगना सासु नहि माय आबी नहि रहै छै तऽ तकरा सासु बेटी माय पुतोह सासु के किया माय घर घर फोड़ै छै घर फोड़ी बेटी पुतोह के घर फोड़ी घर फोड़ी तऽ अहाँ छी तऽ घर उजाड़ने छी बेटा चलि गेल दुनिया से ओकरा ज्ञान कतऽ करै छियै चुपचाप बैठ कऽ लोक समाजक लोक हम तऽ जेबे करब मार भात मांगे ला नहि एलियै मार भात मांगे ला चुगली आ मार के एगो टुकड़ी भेटैया टुकड़ी तोरा कहने से अपना भगवान सब लाज शरम होइत छै, भगवान घर के अखिया न छौ हम तऽ जेबे करबै लेकिन लाज के लाज सौ दिन सौ दिन के हमरा सामने के खिस्सा करै सौ दिन छली। तू बना के रखी हम किया सौ दिन बना के रखबै काल्हि मुँह ही सटै ने गे। आ हमर सौ दिन हेबै तऽ की छै? अना के तऽ आबि अंगना घीच के फीच देबो बढ़िया तू इएह सुनै ला इएह ला जे छै से तू बोलबै छी मौगी सबके अरे बाप रे मुँह से तोड़ि तोड़ि दै छौ हम नहि बजेलियै सब मौगी सबके जे जकरा मुँह ने कान आइ हमर बेटा दुनिया से चलि गेल हमरा अपने से पूरा हम आबि गेल माथा खखरी भेल गेल बजेलियै आ तब जाके जे छै से मौगी सबके बोला के तू हमरा गाय बात सुनै मे अपने आयल छली हिनका खोजे अपने आयल छलै अपने आयल छलै तऽ तू घर मे किया ले चलि गेलही किया तू बैठ कऽ तोरा खिस्सा सुन हमरा भेलै किछु मांगल तोरा तऽ कहलियो रह जाय ठमा से चलि जाय ला तऽ तू किया नहि गेलही कतऽ जेबै आब तू सोचे जब तक तब चलि जेतै रहे बेटा खिस्सा करै छलै ओकरे साथे चलि जेती रहे आँय? आ, की एना करै छी से पहिले कह तोरा हम तोड़ि कऽ ओना नहि हेतौ एना सुन एना सुन एना सुन तोरा अखनी हम बाप सब सतपुरखा से भेंट कऽ करे गोर तू हमरा लागने जेना जेना कथी गछि देबै हम सब देखै छियौ तू हम कथी तू हम एना एना करने चल चले ने बचिया के बेटी तू की बुझै छी गे आँय? मैया गे मैया ई कते कते जे छै से हमरा घर के ई लीला कऽ के बर्बाद कऽ के रखैया अब अन्न पानि बिना तोरा हम साइज कऽ मारि दै छौ बचिया के बेटी तोरा की बुझाइ दै छौ आँय? छी छी आइ ते बचिया के बेटी हमरा घर के बर्बाद कऽ के सौंसे अम्मा माई के खिस्सा पिहानी कऽ के रखै छै आइ हम तोरा निकालै हम नहीं छी। बजेने चली वो तू बजेने नहि छलै तऽ की करै छलै की करै छलै आँय? की करै छलै लगे छै की तोरा बुझा दै छौ गे तोहर बेटा चलि गेल पूजा अखन आ पुतोह लग हम पूजा करम कतऽ सब पुतोह लग हमरा शंख निकाल मुही दक्षिणा के बेटी तै आब कहीं कोन बाप के कोन नानी दादी के आबि कऽ काम दै छौ चुगलैया सब नहीं है ठमा साधा मोर लेकिन तोरा एक चूर पानि बिना जे छै सब तड़प कऽ तड़प कऽ मरबी आ एक बेर आवाज उठेली तऽ इहे लाठी दऽ कऽ ढाँसि देबो एना कऽ ढाँसि देबो मुँहमे बुझलिही दक्षिया के बेटी तै भेली घर के हमर बर्बाद कर रहल हन आब एगो हमर छोटका बेटा यऽ ओकरो खाय पर ही लागल यऽ ने रहते बाँस ने बातो बसली देखै छी बाँस केना छै एकरा काटि दै छै तऽ सूखि कऽ जरना भऽ कऽ खतम भऽ छै रे तऽ नहि दक्षिया के बेटी तै हमरा घर में तऽ प्रवचन लोग सुने वचन की की भेला मतलब पढ़ि लिख के इएह काज करै छै कथी पढ़ि लिख की कहला पाँच चाहै फीट के भऽ गेलक हन हैं आ अकल उकल दिमाग में नहीं है तोरा पास हमरा बहुते अकल है कहला की चाहै छ तू कहै ला की जाय तोहर तऽ दुनिया से तऽ भाई चलि गेलक बड़का भाई हाँ एगो भाभी जे बचल हम्म। तकरा जे माय बेटा मिल के मतलब सब गौवा के इएह तोरा के अथी है फेर फेर हम जे पूरा बात माय बेटा मिल के ओकरा दशा कर छ हम्म। से नरको में पास होता तो ल जाना तू अपने घर ल जाना हम अपना घर लग चलिए हाँ, तो और की? हैं? भाभी तोहर तो तू इज्जत समझावे तोहर। वाला के फिर हम समझावे दुनिया के- मारब फिर हमर दुनिया के भौजाई मारब। है जबरदस्ती अगर कल घटना कर लियू फैसला के मर जाए मर जाओ वो सब फंसते ना समाज में। हम तो चाहे छियै मर जाए ओ, जला मर जाए हाँ। हैं? और इज्जत के साथ बियाह कर गेल मरही ले हमर भाई जब नहीं रहले तब बुझाउ भौजाइयो नहीं है उ चलि जात है भला है हम बियाह करब बढ़िया से रहब बुझला बढ़िया से हाँ गांव वाला बुझता ना जे अथी वाला शादी दे घटक हाँ। जे एना एना बात मारपीट करे अथी के भौजाई के घटक तऽ ई बुझे के अगर विधवा भौजाई है तऽ बियाहे ने हमरा हो जाए और नहीं होता जे कोनो बात भऽ गेलै तऽ उ उ चीज चलि भऽ जेतै गेलै। तऽ होतै आ और जा नहि- अरे और नहीं तोरा होता से बहस हमरा नहीं करे के हमरा बुझला की बहस करबाक हम सब तऽ जान लग हम मारबे पीटबे करबे तऽ तू कहे वाला के के छ तू गांव के ग्रामीण तऽ ग्रामीण छ तऽ ग्रामीणे जकाँ रह ना तऽ हमरा घर के अंदर में किया घुसे छ तू मतलब हमरा गाँव में घर जुल्म के कर मैटर दिया। में नहीं आवा। गाँव में जुल्म कर दिया तोरा तऽ हाँ? जुल्म मारा साथ जुल्म अत्याचार करै कर दिया। छियै जुल्म जुल्म करै भेलै छियै केना? नहि जुल्म जुल्म करै मार पीट छियै केना? हमरा जे उचित बुझाय हमरा हमरा माय के उ करै छियै बुझला आ ज्यादा हमरा ओ। प्रवचन नहि सुनाबा बुझला तोहर बचन तऽ दुइये मिनट तो निकलि जेतै दुनू माय दिन के ककरा माइयो के दम है तोरो। हमरा निकालऽ ककरा दो। दम है आँय? ए, बेसी समय अखनो हम समरे के मौका समरे सुधरि जा सम्हरले छियै जा सुधरि जा हम तऽ जेबे करब हम लेकिन सुधरि सुधरले जा छियै, जा, हमरा तऽ ज्यादा सब नहि निकलि जेतौ तोरा फुटानी के झुनली काकी एनी सुनू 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 की एनी सुनू ना की बोलो ने अहाँके बेटाके कहली तऽ अहाँके बेटा तऽ नहि समझल लेकिन अहाँ तऽ समझदार छी बड़ बुजुर्ग छी समझै छियै बातके कथी हम समझै छियै दिन आइ हमरा- राति जे पुतोहुके मारैत रहै छियै आ खोबाटन करैत रहै छियै ओ बेचारी कतऽ जेतै घरसँ निकलिके एक तऽ ओकर सैं मरि गेलै माँगके सिन्दूर छिना गेलै गलाके मंगलसूत्र छिना गेलै ई बात जे अहाँ इरारमे कहि रहल समात छियै आदमी बौआ, कतऽ जेतै सुनू आइ हमर बेटा मरि गेलै से एक माइक के तऽ कोखि के दर्द जानै छै जे कोखिया लहर केहन होइ छै तऽ हमरा नहि अथी छै लेकिन हमरा पुतोह के तऽ ओकरा तऽ सैं मरि गेलै तऽ कथी एतऽ छै तऽ फेर आइ कतौ के उड़हरि जेतै कतौ 12 गो सैं मिलतै लेकिन कतऽ हमरा तऽ जेतै बेटा नहि देखियौ एतै वापस अगर उड़े वाली रहित महिला तऽ जहिया अहाँके बेटा मरल तहिये उड़ेर गेल रहित लेकिन ओ इंसान है तब ने अहाँके घर में लेकिन टिकल एगो हेतै बात मारि कहू सुनै जे है हमरा घर के कहानी अहाँके केना पता चलल हमरा केना पता चुगली कहलक हमरा ओ चुगलैया हाँ। चुगलैया तऽ कते के घर उजाड़लक हन धोछिया के बेटी से चुगली कहलकै जे एना एना दिन राति मारि पीट देतौ बेटा के कहली तऽ नहि समझ कम से कम बेटो के समझैयौ सुनू। अहूँ समझदार छी बेटा के हमरा समझेबै हमरा की समझाबै छियै लेकिन दोसर के बात लऽ के हमरा अहाँ टोकल नहि करू ने हमरा घर के मेटर अहाँ कहियो आवाज उठायब तऽ अगर गाँव उठेबै, समाज में ई सब नहि ने हम होय देब आँय गांव के लोग के कथी चूड़ी पहने समाज के लोग कथी की कथी समाज के लोग चूड़ी करै छै? पहने है अगर ई घटना अहाँ अहाँके केकरो घर- बेटी के बियाह क के घर में लऽ लिया दिन रात मारबै पिटबै एक तऽ बेचारा आर सुनू, मसमात है अगर ई घटना अहाँ के घर में होत रहे तब की बीतत तऽ रहे की? अहाँ के माय साथे एना होत रहे तऽ की बीतत कि रहे अहाँ के मारै है आँय? अहाँ के गारि दै है गारि मारि के चले उ लड़की में गलती रहते तऽ मारती के प्रीति के तऽ हमहूँ सब सपोर्ट नहीं करती के कहते हाँ लड़की बच्चा लन है बेहाया है बहर खाल है चलते लेकिन जब एते सीधा सपाटा गाँव नहीं है लड़की सीधा सपाटा छै ने बड़ हमदर्दी देखबै छी तऽ ओहि लड़की के जे छै से अहाँ अपन लऽ जाउ अपना घर हम कतऽ लऽ जइए केना नहि आइ लऽ हमरा पहिले से परिवार है घर में उजाड़ि दिए आइ गे मैया। अगर कुमार बार रहती तऽ सही में बियाह कऽ लेती उजाड़ि देत सएह है गे मैया गे मैया एगो मर्दवा दूगो बहू नहि रखै छै चारि गो बहू रखै छै जाउ लऽ जाउ मौगी के लेकिन जाउ गांव समाज में नहीं ना दूगो चार गो बहू के दूगो गाँव रे के सुनू इज्जत भेलै तऽ ने। जेनाही अहाँके हानि होइए तेनाही हमरो हानि होइए मौगी आज मुजरिम अगर अरेस्ट हो गया तो हमको बड़े साहब तरक्की जरूर दे देंगे। देखै छियै मंदिर पर जाके। जाउ जाउ, सुनू सुनू। की भेल? अखन तऽ गाना गुनगुनबै छी, लेकिन पाप जे करै छी, महापाप, से की करै छी से हम कहू कोन पहिले। पाप करै आँय? छी? अहाँ कोन पाप करै छी? आँय? जेठ भौजाई के जे मारै छियै, जेठ भौजाई ओ। माय समान होइ छै से पहिले कहू। अहाँके ओकरा जे पता मारै चलि छी, गेल, नहि? पता केना नहि चलि जेतै? गाँव घर में किछु करबै तऽ पता नहि चलतै? रोड दने लोक जाइ छै तऽ कनिया के कने के आवाज सुनै छै, तऽ मारै हम छियै तैयो। दुनिया मारै छी तऽ अहाँके की होइया? देखियौ, हमरा की होइया, केना नहि हँ। होतै से पहिले कहू। आइ समाज में, आइ हमरे घर में जे कोनो कांड हेतै तऽ अहाँके अहाँ नहि कहबै? अहाँके नहि खराब लागत से कहू पहिले? आँय? हमरा घर के मैटर में अहाँ नहि घुसू। हम दुनिया मारिए चाहे साफे मारि दिए, ओहिसे अहाँ सबके नहि माने मतलब है। साफे मारि देबै। अभी सुनू तऽ कम पहिले। में मरल है, आब जाइ छै तऽ और डेंगेबै सुनू जे ने, अहाँ जे हमरा डेंगेबै उल्हन दै ने, छी। सुनू, उल्हन दै छी आ हँ। नाचि कऽ गाबि कऽ जे बजै छी हँ। तऽ जेल जे मारबै तऽ पूरा समाज जेल फँसि जे जायत। जा आ हमरा सुनू, जेल के डर नहि है। गेल छै नहि डर है हँ। तहन बुझि लेबै केहन पता चलै सेहो छै बुझि से, लेबै, बुझलियै? बुझलियै? आ गेल छली घरे तऽ कनिया एते हक पुत्र भऽ कऽ कानै छलै आ तेना बुढ़िया एला तऽ बुढ़िया लड़ल हमरा संगे, तऽ बुढ़िया के लड़ाई बहुत भारी पड़ल हमर से माय बुझलियौ? उ लड़बे हाँ। कैल, हम रहती तऽ ठोट पकड़ के मारियो जीती के रहे। हमरा बुझलियै? मारती तऽ हम छोड़ देती, दुनू फंसी लगा देती ओहे ठीक। अन्न के अगना में आबि के गाड़ी बात। गाड़ी बात। हम तऽ छेबे नहि छली, हमरा की पता कि हमरा अगना गेल छली। एहन कर्म किया करै छी? कर्म से कथी? कहू पहिले, हम एहन अच्छा कर्म कऽ रहल छी, करै जाउ लए अहाँ अच्छा, अपन बहुत रास्ता अच्छा नापू। करै छी। हम अपना हम तऽ घर में जे रास्ता करै नापै छियै छी, से बड़ रास्ता नीक पर करै खड़ा छियै। छी जे रास्ता नापू गा से तऽ जाउ ने, पहिले तऽ हमरा कहू की समझाबै छी? हमरा हम की दुनिया समझ- मारब किया ने पीटब कहब? ओइसे? एहन कुकराम करबै तऽ लोक कहत नहि ओ तऽ भौजाई बुझियौ के हमर माय मारबै, छोड़ि देलक, आँय? हम रहिती तब हाथ देखा नहि देती काम रहए। करत यौ, लुल्ली लागि जायत हाथ में। आब जाइ छी, बुझलियै? आरो डेंगेबै ओकरा, जाइयो देखियौ ने हैया। डेंगैयो के ने समाज नहि छोड़त से बुझलियौ। अरे ए, ये क्या हुआ है तुमको और तुमको ये पेड़ से बांध कौन दिया है? कर्म के भोग भोगे छी दरोगा जी। कर्म का भोग? हमर घर वाला मरि गेलै। अच्छा। हमर सास हमर देवर बर्दाश्त करै छै, मार मार के पीट पीट के कहै छै घर से निकल। घर से नहीं निकललिए तऽ भोरे से हमरा बांध के रख दिया, ने खाना दिया, ने पानि दिया, ने नीक वचन बजैया। कहिए यानी- के घर वाला मरि गेलै तऽ तोरा के घर में की करबे? कहू हमर कोन अच्छा। गलती छै? यानी तुम्हारी सास की है? सास हमर देवर दुनू दशा करे। कहिया घर वाला मर गेल, अब तो घर छोड़ के चल जाओ, हम कतऽ जेबै इधर? यानी तुमको अब इस घर में रहने का कोई अधिकार नहीं है, हम्म? ये बुझियो। है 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 कहाँ तुम्हारी सास? है कहाँ? नहीं। कहाँ है सास? सास है कहाँ? अभी हम उसको बताते हैं। खबरदार दरोगा बाबू, खोलि नहि सकै छियै। अहाँके खोले के कोई राइट नहीं यऽ, लेकिन अहाँ जे छै यहाँ से- नमस्कार दरोगा बाबू, अहाँ जतऽ अपन यहाँ ड्यूटी यहाँ करै से छियै ओतऽ। साइड हो जाओ, समझी ना? तुम कौन है हम जानती हो? हँ, से तऽ देखै छी अहाँ। हैं? अहाँ इंस्पेक्टर साहब छी? इंस्पेक्टर साहब, इस इलाके के थाना के इंचार्ज हैं हम। हाँ, समझ तऽ गई छियै ना? तऽ कथी? आ, कोनो इतना अहाँ है चोरी चुप डकैती केलियै? चुप। हैं? इतना धारा लगाएंगे ना कि जिंदगी भर जेल में चक्की पीसते रहोगी। दरोगा बाबू, किया धारा लगेबै? क्या किया एक इसको? अहाँ सोचियौ नमस्कार, मारि के- दरोगा जी। ए, क्या किया बेटा इसको? मरि गेलै आ तभी ए, मुंह बंद कर, बेटा मुंह के बंद खा गेलै। मुंह बंद कर। ये क्या तुम्हारे हुआ, बेटा क्या को हुआ? खा गई है। ए, इसको खोलो। तुम लोग गाँव बांधे वाले है तो हो? खोलेंगे क्यों? गाँव वाले हो? गांव वाले नहीं, हम इसका देवर है। देवर है? हाँ। अच्छा। क्या हुआ? इसमें तुम ही मिले हुए हो हैं? इस सब में तुम ही मिले? अरे मारते क्यों हैं? मारते क्यों है? मारते कहाँ हैं? मारते कहाँ हैं? ये देखो, गलत कर रहे हैं आप। मारते कहाँ हैं? अरे ये नहीं गलत कर ये नहीं रहे हैं। दरोगा साला बाबू, इतना मार मारेंगे ना, पैंट में पेशाब पैखाना करा देंगे। दरोगा बाबू, हाँ। ई अहाँ कोन अन्याय ए, कर पहले रहल छी? खोलो, पहले खोलो, साला खोलो, खोलो इसको। दरोगा बाबू, खोलो इसको। सुनू, अहाँ किया मारि खोलो रहल छी? इसको। अहाँ तऽ पहिले सुनू, ई हमरा बेटा के खा गेलै डनिया हेकला ही कल वही तुम्हारे तोहर बेटा का डाकनी। खा गई है? कैसे खा गई? कैसे खा गई? केना खेलकै? जेना बियाह कऽ कैले हाँ। आ केनियो दिन भेलै हमर बेटा मरि हाँ, गेलै। हाँ, हाँ। आब हमरा छोटका बेटा के केनियो कोनो पानि दै छै तऽ तुरंत पेट तुमको में कोई दर्द सबूत उठै छै। है? तुम्हारे बेटा को खा गई, कोई सबूत है तुम्हारे पास? पहिले कहियो एकर जे माथो ने पिराइ छै। ए, ए, सुनो सुनो, तुम्हारे बेटा को अगर खा गई, तुम आती थाना में रिपोर्ट लिखवा। देखिए, हम जांच समझाते करते हैं। ए, तुम क्या साला हमको समझाएगा? ऐ, मैं ऐ। छोड़ दिया, इधर आओ। सर। देखियौ। सर प्रणाम। कौन है? नमस्कार। हम लोग ग्रामीण है, गांव समाज के लोग हैं। अच्छा, आगे में। आप लोग गांव समाज के लोग हैं? जी, जी। आपके गांव में ये सब हो रहा है, आप लोग बैठे हुए हैं। अरे बहुत हम समझाए दोनों को, पूरे गांव समाज से लड़ने के लिए माँ बेटा तैयार है। सर, हाँ? की करते लोग एकरा से झोटा नोचेता से कहू पहिले जना बुढ़िया छै तना बुढ़िया के बेटा छै, दुनू चुप के कर, रंग तू तऽ छै, बजबे नहि पहिले। सुनै छियै अखनो भाषा? तुमको तो हम वो लोक इलाज अपन करेंगे अपन ना। उठै छै। अभी फोन करके महिला पुलिस मंगाते हैं। हाँ, ये सब आ चढ़ा थाना बढ़ा के बोल रहा है आ दरोगा थाना जी। पर ले जा करके चढ़ा दरोगा बढ़ा के जी। बोल रहा है। इतना लाठी दरोगा मारवाएंगे ना। जी, दरोगा बेचारी महिला के इंसाफ चाहिए, ई विधवा के इंसाफ चाहिए। केनाहिते इसका ओकरा घर पति मरा परिवार में कैसे? जी। इसका पति मरा कैसे? अरे कुछ बीमारी उमारी था, उसके कारण मर गया। अभी सबको लगता है कि यही खा गई, हाँ, मनहूस है ये अच्छा है वो दरोगा है। बाबू, कैला महिला पुलिस के बोलेबे आ कहे हम दर्दी ज्यादा देखबै छै, ज्यादा माया रुपया, एकरा अहाँ लऽ जाओ आ थाने पर रखमा चाहे अपना अच्छा। घर लऽ जाओ। ई किया अपना घर लऽ जेतै? ये अपने डाइन है, बेटा का अपने खेल के, बुझलिए? अच्छा, आ दोसर दो फंसाबै बेटा छै। बुझलिए? एहि बेचारी के देखने नाम छी चेहरा मोरा फंसाबै केहन लगे डाइन नहीं। हाँ। तुम तो देखने में ही लग रही हो। आब लिअ, देखियौ ने मुँह जे चमकै छै से, देखियौ। देखियौ लेकिन कनी। लेकिन कानून जो है सो डाइन टाइन पे विश्वास नहीं करता है, लेकिन तुम जो इसके इसके साथ अत्याचार की हो ना, इस जुर्म में तो हम ऐसा धारा लगा के तुमको अंदर कर जिंदगी भर जेल में चक्की पीसते रहो जाओ, तुम दोनों माँ बेटा, समझ गई ना? जाओ, हमरा घर के मैटर छै, जाओ। अच्छा। कतऽ जेतै? कल मुही बतबै छौ खाली जाय दही। ए, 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 इधर देखो, महिला हो, हम हाथ ऐसा धारा लगाइए, ऐसा धारा लगाइए, दोनों एक थापड़। मारलक हने सब। बदला ले। ए, साइड, ए, ए, साइड हो, साइड हो। सर, एकर न्याय इधर दियौ आओ, इधर, अहाँ। इधर। बुझलियै? न्याय करियौ। इस गांव में कोई नहीं है ऐसे शादी करने वाला। कौन शादी करेगा? पहले से हम लोग का परिवार बसा हुआ, अब कैसे शादी करेंगे? किसी तरह जो है इसका हो शादी जी ना, विवाह शादी, हो हाँ, अच्छा जाए, रहते। बस हम यही चाहते। हम ये भी कहे इसको जो कन्यादान कर दीजिए, नहीं होता तो रिक्शा चालक से बियाह करा दीजिए। हम छियै, हम एकर माय छियै। अरे आइ साउस हम कऽ तऽ माइए देब। समान नहिरा भेलै जेतै ने। अपना माय अच्छा, बाप के ठीक है, कहतै ठीक बियाह है। गाल कऽ से देले। देवाल तोड़े छी। ठीक, हम चुड़ैला जानते छियै सब अहाँ। सुनिए सुनिए, हम जानते हैं कि इस घर में अगर रहेगी तो ये ऐसी औरत है ना हाँ, वो जीने नहीं देगी वो। कि कभी भी इसकी हत्या भी करवा सकती है। अच्छा। हाँ। देखलियै अगर कनी आप केना लोगों की को केने आपत्ति छलै से? नहीं हो तो हम एक सजेशन देना चाहते हैं। बोला जाए सर। देखिए, वैसे हमारा उम्र तो कुछ ज़्यादा है, हमारी पत्नी जो है सो 10-20 साल पहले एक्सपायर कर गई है। अच्छा। हाँ, अगर आप लोगों को आपत्ति नहीं हो तो हम इसके साथ शादी करने के लिए तैयार हैं, ताकि इसको एक नया घर मिल जाए, नया तो और जीवन खुशी मिले। की बात है, बेचारी की मांग भर जाए, गले में मंगलसूत्र आ जाए तो और खुशी की बात है। दरोगा बाबू, आप लोग को कोई आइ के आपत्ति? विधवा हमरा औरत सब सबके बियाह कोई करतै। दिक्कत नहीं है, एकरा दुल्हन बना के आराम से अपना घर हाँ, लऽ लऽ जाओ जाओ। अपना घर। बेचारी के बुझियो कि एकटा जेल से छुटकारा एकरा अरे भेट इसको गेल। अभी हुआ क्या है? हैं? कुछ नहीं। अभी तो लेकिन जिंदगी ठीक छै दरोगा बाबू, हमरा के कोई आपत्ति नहीं। हमर बेटा के तै खाइए गेलै काल मुही आ एहन नहि हुए जे हम खा तुमको हम नहीं छोड़ेंगे, तुमको भी हम साथ ले जाएंगे। खा लेलकै। हाँ, काहे कि यहाँ अगर गांव में तुम रहोगी ना, सिंदूर लाओ। गांव में सिंदूर रहोगी लाओ, तो घर में कितना सिंदूर घर ले। को तुम बर्बाद करोगी, हम करबै। समझ गई ना? मुंह को बंद रखो, सिंदूर लाइए। की मुँह के बंद करबै? हमर बेटा चलि गेलै दुनिया से तऽ हमरा जिए के की और हेतै? यहाँ। मरबै तऽ मरबै, लेकिन वैसे अहाँके कोनो दिक्कत नहीं ना है? टेंशन नहीं ले, होई जी। चलू। औरत बेचारी होकर के के केना दिक्कत हेतै? ए, कष्ट सँ लगै औरत छै। होके औरत के साथ कर गाड़ रही हो, दुनिया। अरे तुमको तो नर्क में जगह नहीं मिलेगा। लिया दरोगा जी। दरोगा जी बहुत बुझियौ महान अहाँ छथिन। खुशकिस्मत इंसान छियै, आँय जे अबला नारी के हाथ थामि लेलियै, घर बसा देलियै। है ना, ए, जो ने गे इएह सोचै छलै देखियौ जे केना दरोगा से करै छै। बियाह हैत। हँ, सुनू, बेटा बियाह हुआ दियौ ने, तीन भेलै, चारि भेलै, पाँच भेलै, उठू, प्रणाम आओर 10 करू बेर हुनका। दऽ दियौ ने सिनूर, अगिलो जनम तक रहत बौ। एकरा छुटकारा मिल गेलै अहाँ सब जाओ। से, जीते जी मरल आब छी। लऽ जाओ। दरोगा के सामने में एना करै छै से कहू पहिले। लऽ जाओ। लेकिन हम तो इसको लेके जा रहे हैं, लेकिन तुमको छोड़ेंगे नहीं। एँ? जाइए ना आप, जाइए ना, बहुत बोल रहे तुमको हैं। हम बिना छोड़ेंगे गलती नहीं। के किछु नहि भऽ बहुते सकतै, जाओ। भऽ जाइ छै, समझ जखन गई ना? बान्हि कऽ लऽ जायत तब गलती बुझबै, रहै बुझलियै? छी। जी। अगर ये कुछ नहीं, करे नहीं, बढ़िया से तो रिपोर्ट रखबै। आके अरे लिखवाइए। हमरा सबके की करतै, हम सब गाँव समाज अपने अथी छै। चल चलो, चलो, बेचारी के रात घर में चौक से रहतै। चल, तोरा बढ़िया से नीक रिश्ता खोज के ठाठ बारि से तोरा हम बियाह करबो। इएह तऽ आ चाहै तोरा जे छलियै, दान कि दहेज देतौ तब एतऽ जे छै से ई झोपड़ी के हटा कऽ आ महल वाला घर बनेबै, दुनू माय बेटा ऐश से रहबै। चल।